नमस्कार, प्रणाम। हम छी अहाँ सभक विकास झा विजय और जेनाकि अहाँ सबके आब तऽ बुझल अइ जे हमर कार्यक्रम अइ हमर फैन हमर जान, जाहिमे हमर जे प्रशंसक छथि जे हमरासँ नहि भेँट कऽ पबै छथि आमतौर पर, हुनकासँ हम भेँट करै छी और हमरो ई उत्सुकता रहैए जे ओ हमरा कतेक प्रेम करै छथि, हमरा हमर की चीज हुनका नीक लागै छनि, की खराब लागै छनि। तऽ आइ एहि क्रममे हमरा सङ्गे छथि अंकिता वत्स। अंकिता, अहाँके बहुत बहुत स्वागत है कार्यक्रममे। Thank you sir. आओर आबऽमे कोनो दिक्कत तऽ नहि भेल? नहि, कोनो दिक्कत नहि। सबसँ पहिले अंकिता, हमरा तऽ लोक चिन्ह रहल छै जे हम विकास झा छी, अहाँ अपन परिचय दियौ। अच्छा, अखन दिल्लीमे कतऽसँ एलहुँ हेँ सेहो कहबै आओर गाँव कतऽ अहाँके ओहो कहबै। अखन हम दिल्लीमे फरीदाबाद धीरज नगरसँ एलहुँ हेँ आओर हमर गाम भेल समस्तीपुर, दलसिंहसराय, गाम असीनचक। अच्छा, तऽ एतऽ अहाँ सपरिवार रहै छी ने? जी। के सब रहै छथि परिवारमे? मम्मी, पप्पा, भाय, बहिन। हँ। कए भाय बहिन छी अहाँ? एक भाय, एक बहिन छै, छोट हमरासँ दूटा। वाह। अच्छा, मैथिली गीत सब नीक लागैए अहाँके? हँ, जहियासँ अहाँके सुनलहुँ तहियासँ हमरा मैथिली गीत बड्ड नीक लगैए। अच्छा, ई हमरा कहऽ लए कहि रहल छी कि सहीमे हकीकत इएह छै? नहि, ई हकीकत छै। ओहिसँ पहिले हम मैथिली नहि, इवन बोल भी नहीं पा रही थी मैं मैथिली ढंग से, बट आपका जो काली पूजा में फर्स्ट टाइम मिले थे हम सेक्टर 8 में, मिले नहीं थे, मैं मिलना चाहती थी आपसे बट नहीं मिल पाई थी। उसके बाद भी मैंने बहुत कांटेक्ट करने की कोशिश की आप। तो क्यों नहीं मिल पाई आप? क्योंकि वहाँ पे actually बहुत भीड़ भाड़ भीड़ थी। यस। देखियौ, असलमे इएह एहि कार्यक्रमके उद्देश्य इएह छै। जेना अंकिता एकटा उदाहरण अइ। असलमे कार्यक्रममे की होइ छै, खास कऽ अंकिता जे कार्यक्रमके अहाँ बात कऽ रहल छी, फरीदाबाद सेक्टर 8, एतेक भीड़ रहै छै जे आयोजक जे होइ छथिन हुनकर रिलेटिव्स, हुनकर बेटा, हुनकर चचा, हुनकर चाची, हुनकर कनिया, ई तऽ भेँट कऽ लै छथिन कियाकि आयोजक रहै छथिन, लेकिन भीड़मे बैसल हमर एहन फैन जे हमरा दिलसँ प्यार करैए ओ नहि भेँट कऽ पबै छै। तऽ हमर कार्यक्रमके उद्देश्य इएह अइ जे ओहन जे हमर दर्शक छथि, हमर प्रशंसक छथि, ओ हमरासँ भेँट करथि। तऽ अंकिता, फेर हमसब ओहिमे तऽ अहाँ नहि भेँट कऽ पेलहुँ, फेर अपना सबके मुलाकात एक बेर तऽ भेल अछि शायद, हमरा याद अइ। जी, दोबारा काली पूजा में भेल छल पिछला साल, पिछला साल 2017 में। ओहि बेर अहाँ शायद एम एस यू के टी शर्ट पहिने रही। जी। हँ। तऽ अंकिता, अहाँके फरीदाबाद मंच पर हमरा देखलहुँ, ओहिसँ पहिले शायद हमरा जनैत रही अहाँ? ओहिसँ पहिले वीडियो देखने छलहुँ यूट्यूब पर। यूट्यूब पर वीडियो देखने छलहुँ। तऽ हमर पहिल गीत जे अहाँके हमरा प्रति आकर्षित केने हुए जे ये सिंगर अच्छा है, इसको सुनना चाहिए मैथिली में, ओ गीत कोन छलै? अहाँके एकटा एल्बम अछि हमर मैया रानी, हँ हँ ओकर गीत सब हमरा बड़ नीक लागल। तहन हम आओर सर्च केलहुँ डीजे एंटरटेनमेंट चैनलसँ, ओहिसँ हमरा बहुत गीत सुनऽ लेल भेटल, जेनाकि एक बेर मुस्कुरा के। अरे एकटा वाह, गीत वाह, अछि। वाह। और अहाँ सोनिए जे लगा लेलिए। असलमे अंकिता, एक बेर मुस्कुरा कऽ तरसायल नहि करू, हम अहाँ सनके जे यूथ छै ने ओकरे सोचि कऽ बनेने छलियै। हमरा अखन देखियौ डायरेक्टली तऽ पता नहि चलैए, हालाँकि ओहि गानाके जतेक उम्मीद छलै जे व्यू हेतै ओतेक व्यू नहि भेलै, लेकिन चलू हमरा अहाँके थ्रू पता चलल अइ जे ओहि गीतके अहाँ सन युवा युवती, अहाँ युवती अहाँके कहल जाय, ठीक छै, मैथिलीमे युवती कहल जाइ छै, जे अहाँसब पसन्द केलहुँ तऽ कतहु ने कतहु हम सफल भेलहुँ। तऽ अहाँसँ नेह जे लगा लेलियै एक बेर मुस्कुरा कऽ। आशिकी का मैथिली वर्जन भी बहुत अच्छा था आपका। अरे वाह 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 वाह। चलो हमरा सही में आप इवन इस पे व्यूज कम है मैंने देखा, बट बहुत ही ऑसम सॉन्ग है, मतलब आपकी वॉइस में और मैथिली वर्जन में बहुत अच्छा। नहि, धीरे धीरे की हेतै ने, असलमे देखियौ लगातार मैथिलीमे की छै ने, लगातार कोशिश करऽ पड़तै, कियाकि मैथिलीमे अखन तक की छलै जे शुरूसँ हमसब ओतेक ध्यान नहि देलियै ने, मने ओरिजिनल चीज पर ध्यान नहि देलियै आओर भोजपुरीके कॉपी बेसी होइत रहलैए। तऽ ओहिमे हम कोशिश करैत रहै छी, खास कऽ अहाँसँ नेह जे लगा लेलियै, अहाँके नीक लागल तऽ कतहु ने कतहु हम सफल भेलहुँ। अच्छा अंकिता, अहाँ की करै छी एखन? हम एखन बी कॉम कऽ रहल छी कोरेस्पॉन्डेंस डी सँ, सेकेंड ईयर के एग्जाम अछि हमर मई मे, मई लास्ट। अच्छा, मई मे। चलू, बहुत बहुत शुभकामना हमर हमरा तरफसँ जे एग्जाम अहाँके खूब नीक जाय। अच्छा, घरमे के सब छथि अहाँके? घरमे मम्मी, पप्पा, भाय, बहिन एहिठाम रहै छथि आ बाकी फैमिली गाँव। अच्छा, पप्पा की करै छथि? पप्पा एक्सपोर्टमे क्वालिटी मैनेजर। जॉब करै छथि। गाँव जाइ छी? हँ, जाइ छी। देखियौ, हमर जतेक खास कऽ जे युवा हमर जे फैन सब छथि हुनकासँ हमर एकटा क्वेश्चन हम रखिते छियै जे मिथिलाके जे भोजन छै ओ मने खाना खान पीन जे छै ओहिमे अहाँके सबसँ पसन्दीदा चीज की अइ? भात दालि चोखा। भात दालि चोखा? नहि, भात दालि चोखा तऽ सबके छै। जेना देखियौ, खम्हाउरके तरुआ बुझै छियै अहाँ? नहि, तिलकोर के तरुआ हमरा बड नीक लगैया। नीक लगैया? आ तिसियौरी। हँ हँ हँ, आओर कुम्हरौरी बुझै हँ छियै? कुम्हरौरी नीक लगैया। अदौरी लगैया? नहि नीक लगैया, मम्मीके बहुत पसन्द छै अदौरी। हँ, भाँटा, भाँटा संग अदौरी। भाँटा संग अदौरी। हँ चलू, ई बहुत नीक बात छै जे हमरा इहो नीक लागि रहल जे अहाँ मैथिली बहुत नीक बाजि रहल छी हमरा संगे, आओर समस्तीपुर दलसिंह सराय क्षेत्रके रहि कऽ अहाँ एतेक सुन्दर, ओहो मिथिला क्षेत्र छै, बेगूसराय तक लग बड़ बहुत मिथिलाके तऽ बहुत लम्बा, मने लम्बा चौड़ा क्षेत्र छै, लेकिन समस्तीपुरके तरफसँ जे हमर किछु मित्र सब अबै छथि तऽ ओ एतेक सुन्दर मैथिली नहि बजै छथि। तऽ एक बेर अहाँके माँ पापाके हम धन्यवाद देबऽ चाहै छियनि जे अहाँमे ई संस्कार देने छथि जे मैथिली बजै छी, आओर हमरा अगर अहाँ पसन्द केलहुँ तऽ कतहु ने कतहु अहाँ मैथिलीसँ प्रेम करै छियै। अहाँ दिल्लीमे रहै छी, डी यू मे पढ़ि रहल छी, तऽ अहाँ तऽ बहुत बड़का बड़का सिंगर सबके देखैत हेबै, सुनैत हेबै, कॉलेज सबमे कार्यक्रम सब होइत हैत, लेकिन ओहिमे अगर अहाँ एकटा मैथिली सिंगरके पसन्द कऽ रहल छियै तऽ कतहु ने कतहु अहाँके अन्दर मैथिली के प्रति नीक सोच है। हाँ, बहुत नीक सोच अछि मैथिली के प्रति। अच्छा, गाँव लास्ट टाइम कहिया गेल रही अहाँ? गाँव जून 2018। 2018 मने? हाँ, लास्ट ईयर। तऽ गाँवके अहाँके की सब नीक लगैया? गाँवमे आब ओतेक नहि नीक लगैया, पहिले बेसी नीक लगै छल। आब लोक सब गाँवमे अपन अपन घरमे अपन अपन काजमे ज्यादातर व्यस्त रहै छै। हँ, व्यस्त रहै छै ने। हँ, ई कनि भेलैए समस्या हमरा सबके। हमसब जखन धियापुता रहियै तऽ बहुत आनन्द आबै छै। अच्छा, गाँवमे पोखरि अहाँ गाँवमे? हँ, पोखरि छै, नदियो छै। नदी छै तऽ पोखरि नदी सबमे एन्जॉय करै छी जाकऽ गाँवमे? नहि। नहि पसन्द नहि अइ या तैरऽ तैरऽ नहि, हेल हेलऽ नहि अबैया? नहि अबैया। हँ। लेकिन नीक लगैया? नीक लगैया। अच्छा, बाबा दाइ छथि गाँवमे? बाबा छथिन। बाबा छथिन तऽ बाबासँ मने बाबासँ अहाँके केहन, मने कतेक प्रेम करै छियनि बाबा? बहुत प्रेम करै छियनि हुनकासँ। फोन करैत रहै छियनि बाबाके? हँ, डेली। आओर बाबा अबै छथि एतऽ? हँ, आबै छथिन। हुनका बेसी दिन नहि रहै छथिन, आबै छथिन तहन किछु दिन रहला, चलि गेला। हुनका मोन नहि लगै छै एहिठाम गाँवमे, बेसी खुलामे रहऽके मतलब आदत छै गाँवमे। अच्छा, गाँवके जेना अहाँ एखन 2018 मे जूनमे गेल रही, तऽ गाँवके आर केओ एहन व्यक्ति जे अहाँके बहुत पसन्द है? हमर चचा। चचा की नाम छै? नाम लियौ हुनकर। विकास ठाकुर। अरे वाह वाह वाह, हँ, विकास नामके लोक नीक होइ छै। चलू, बहुत नीक लागल अहाँसँ। अच्छा, आओर मने अहाँ पहिल गीतो हमरे सुनने रही मैथिलीमे, आब अहाँसँ हम की पूछू, आब की पूछू। अच्छा, दिल्लीमे दिल्लीमे रहि कऽ अहाँ एकटा बातके ध्यान राखै छियै जे कोनो मैथिली परिवारमे जाइ तऽ मैथिली बाजी? हँ, हमरा मैथिली नीक लगैया। इवन हमर भाय बहिन छै, ओकरा ओतेक नहि पसन्द छै। जेना मम्मी कतहु मॉल वॉल गेल तऽ मम्मी मैथिलीमे बात करऽ लगै छै, तऽ हमरा कोनो इश्यू नहि होइ छै एहिसँ, हमहूँ मैथिलीमे बात करै छी। लेकिन हमर भाय बहिन छै, ओ सब मतलब कहै छै बाहर बाहर निकलते हो तो हिंदी बोला। अहाँके कखनो एहि बातसँ दुःख होइए? कियाकि देखियौ, हम अपन पछिलो इंटरव्यू सबमे कहलियै जे दिल्लीमे एकटा समस्या छै। आब जेना अहीं अपने घरमे कहलहुँ जे अहाँके भाय बहिन नहि बात करै छथि, जे बहुत परिवारमे बच्चा जे छै, मने अहाँ सबके एजके बच्चाके हम बात कऽ रहल छी, जे ओ मैथिलीमे नहि बाजै छथि, अहाँके एहि बातके दुःख होइए? हँ, हमरा नहि नीक लगैया। हम अपन भाषा छै, बाजऽके चाही। बाजऽके चाही ने। तऽ आइ हमरा एहि शोमे अहाँ प्रतिज्ञा लिअ जे अहाँ जाहि फैमिलीमे जायब, अगर ओतऽ बच्चा नहि बाजैत हेतै मैथिली, तऽ हुनका हुनका माय बापसँ बात करबनि जे बच्चा मैथिली बाजै। हँ, बिल्कुल हम करब। अच्छा, मैथिलीमे बाजब। आओर अहाँ गबितो छी? हम गबै नहि छी, अहाँ लेल गायब। बिल्कुल, हमर कार्यक्रममे जतेक हमर श्रोता आबै छथि, फैंस आबै छथि, तऽ हुनकासँ हम एकटा गीत, चाहे ओ जेहने गाबथि, हमरा अहाँसँ बुझा रहल अइ जे अहाँ नीक गायब, तऽ एकटा कोनो गीत हमर जे श्रोता सब छथि हुनका सुनबियौ, दर्शक जे छथि हुनका सुनबियौ। अहाँ एकटा गीत गेने छलहुँ, दिलमे बसेलहुँ अहाँ। नहि नहि, ओ असल अहाँके गीत नहि अछि, लेकिन अहाँके आवाज हमरा नीक लगल। हँ, असलमे ओ गीत जे छै, देखियौ, स्टेज शो में अहाँ गेने छी। स्टेज शोमे गेने छी। नेपालके एकटा गायक छथि भागवत मंडल। हँ, हमरा पता है, हम देखने छी हुनकर। हुनकर छनि, लेकिन हम पहिल बेर एकटा हमर कार्यक्रम रहै बनडिहुलीमे, लोरिक महोत्सव होइ छै, लोरिक सलहेश विद्यापति सब अपन सबके, हँ, अपन संस्कृतिमे बहुत मायने राखै छथिन ई सब, तऽ लोरिक महोत्सवमे हम ई गेने रही आओर ओहि वीडियोके यूट्यूबपर बहुत व्यू भेलै। हँ, बहुत अहाँके आवाजमे बहुत नीक लागल हमरा। आ परफॉर्मेंस सेहो नीक लागल है, तऽ हमरा एक बेर सुनाउ गीत। दिल में बसलहुँ अहाँ, धड़कन में बसा लिअ। बहुत सुन्दर। अहाँ राजा छी हमर, वाह, रानी बना लिया। दिल में बसलहुँ अहाँ, धड़कन में बसा लिया। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। आओर आइ एहि कार्यक्रम सँ हम भागवत मंडल जीके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे एतेक सुन्दर गीत अहाँ बनेलहुँ जाहिसँ जाहि गीतसँ आइ कलाकार सब सेहो कतहु ने कतहु ख्याति पाबि रहल छथि। जेना अहाँके गीत छलै हम गेलहुँ, हमरा बहुत प्रशंसा भेटल आओर आइ काल्हिके जे श्रोता छै ओहो बहुत प्रभावित भऽ रहल छै आओर मैथिलीमे जे किछु गलत चीज प्रवेश कऽ गेल छलै ओ सेहो जा रहल छै। आओर अपना बारेमे किछु बजाउ, अहाँके की सब पसन्द अइ? हमरा फुटबॉल खेलनाइ पसन्द यऽ। अरे वाह। हम फुटबॉल में स्टेट प्लेयर रह चुकल छी, नेशनल प्लेयर। फुटबॉल में ताइक्वांडो के। अरे वाह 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 वाह, क्या बात है, क्या बात। अच्छा, फुटबॉल में अहाँ कतऽसँ खेलै छी, कोन जगहसँ? अखन हम ओना ड्रॉप केने छी स्टडी के वजह से, ओना फरीदाबाद यूनाइटेड फुटबॉल। नहि नहि, ई अच्छा ओतऽसँ नहि। नहि, हम ई कहलहुँ जे फुटबॉलमे जेना जगह सब रहै छै ने, सेंटर। ओ राइट फॉरवर्ड से। राइट फॉरवर्ड से, अरे वाह। तऽ अहाँ टूर्नामेंट सबमे सेहो भाग लेने छी? हाँ, बहुत बहुत रास टूर्नामेंट। अच्छा, ताइक्वांडो जे मारि पीट वाला होइ छै? जी। अरे वाह, ई बहुत नीक चीज छै आओर हम चाहब जे आओर जे अपन मैथिलानी सब छथि, बचिया सब छथि, हुनका सेहो सिखबियौन। बिल्कुल। अंकिता, अहाँसँ बहुत नीक लागल बातचीत कऽ कऽ हमरा, आओर अहिना मिथिला मैथिलीके अलख जगबैत रहू आओर मैथिलीके प्रति जे अहाँके श्रद्धा अइ ई अहिना बरकरार रहै आओर हमरा तऽ पसन्द करिते रहू, आओर सङ्गे जे मैथिलीमे नीक कलाकार गबै छथि हुनका सेहो अहाँ प्रोत्साहित करियौ। बहुत नीक लागल अहाँसँ। और हमरा दर्शक के किछु कहऽ चाहबनि अहाँ मिथिला मैथिलीके बारेमे? नहीं, बस मैथिली और मिथिला को सपोर्ट करते रहिए और विकास सर को भी सपोर्ट करिए जितना कर सकते हैं। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ हमरा ओतऽ एलहुँ। Thank you sir. Thank you. Subscribe करू विजय म्यूजिक वर्क चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सबक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल।